सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी। आ अखन अहाँ सबके बीच हम उपस्थित भेलहुँ हँ। हरतालिका तीज कहिया अछि आओर केना करबै? हरितालिका तीजके दिन 4टा व्रत एहिबेर पड़ल अछि। हरितालिका तीजके दिन 4टा व्रत पड़ल अछि। 4टा व्रत कोन कोन पड़ल अछि सेहो बतबै छी अहाँ सबके। नेपालमे से 1 गते कहाबै छै तऽ 1 गते, आओर इण्डियामे तारीखसँ 18 तारीख। 1 गते नेपालके हिसाबसँ आओर इण्डियाके हिसाबसँ 18 तारीखके दिन सोम पड़ल अछि हरितालिका तीज। ओहि दिन संक्रान्ति सेहो अछि, ओहि दिन विश्वकर्मा पूजा सेहो अछि, ओहि दिन तीज अछि आओर चौड़चन अछि। ई चारू चीज एके दिन अछि। तऽ कहबै जे पूजा हमसभ कखन करबै? किएक तऽ तृतीया तिथि जतेक काल रहतै तखने हमसभ पूजा कऽ सकै छियै, ओहिसँ पहिले बादमे नहि कऽ सकै छी। किएक तऽ जाहि बेर चौड़चन आओर तीज दुनू एके दिन पड़ै छै, अहाँके सवेरे रहै छै, तृतीया सवेरेमे रहै छै आ चौड़चन ओहि दिन रहै छै। तऽ सोम दिन 18 तारीख गतेसँ 1 गते रहत अपन सबके हरितालिका तीज। हरितालिका तीजके दिन अहाँके एहिबेर जेनाकि जे 18 तारीखके अछि तऽ अहाँके 17 तारीखके रातिमे, 17 तारीखके रातिमे अहाँके तृतीयाके तिथि चढ़ि जाइ छै। 17 तारीखके रातिमे तृतीयाके तिथि चढ़ि जाइ छै 12 बजेसँ, आओर प्रात भेने 12 बजे उतरि जेतै। 12 बजेसँ पहिले अपना हमरा सबके सोम दिन ई पूजा समापन करऽ पड़त, किएक तऽ ओहिके बाद चौठ चढ़ि जेतै। चौठ चढ़ि जेतै तऽ चौड़चन पाबनि ओहि दिन साँझमे छै। ओना हम कहऽ चाहब अहाँ सब गोटासँ जे आइ काल्हि सब पाबनि 2 दिनके भऽ गेल छै। एहिबेर मलमास पड़ल छलै तऽ सब तीर्थ डेरा जा रहल छै। रातिमे चढ़ै छै तऽ दिनमे उतरै छै, दिनमे चढ़ै छै तऽ रातिमे उतरै छै। तऽ ताहिके लऽ कऽ से एखन पाबनो सब किछु गड़बड़ सड़बड़ भऽ रहल छै। तऽ आब ई तऽ आब की कहू, जिनका जेना समझमे आबै, हमरा जे जानकारी अइ से हम अहाँ सब लग कहै छी। तऽ अखन 12 बजेसँ पहिले अगर हम अहाँ सब तृतीयाके दिन तिथि रहतै ओहिसँ पहिले तऽ पूजा समापन कऽ लेबऽ पड़लै तीजके। ओकर बाद चौठ चढ़ि जेतै। चौठमे अपना सब तऽ नहि कऽ सकै छी पूजा। आओर हरितालिका तीज अपना सब केना करबै सेहो बहुत लोक पुछलखिन हँ, कमेन्टमे हमरा मैसेज केने छलखिन हँ जे हमसब हरितालिका तीज एहिबेर पहिला बेर उठेबै कि नहि उठेबै। तऽ हम ओहि आदमीके कहऽ चाहबै जे एहिबेर पहिला बेर जे पबनैती नहि केने छी, जे कोइ नहि केने छी पहिलेसँ, एहिबेर मलेमास पड़ल छै तऽ अहाँसब नहि करू। एहिबेर मलेमास पड़ल छै तऽ पहिल बेर अहाँसब एहिबेर नहि उठाउ, पोरका साल उठायब, एहिबेर नहि उठा सकै छी। ई सवाल हमरा मैसेंजरमे 1-2 गोटा पुछने छलखिन, हुनके लेल ई जवाब छनि जे पहिल बेर ई सवाल ई पाबनि मलेमास पड़ल छै तऽ अहाँसब नहि उठाउ। आ जे सब करै छी, बाहरमे रहै छी, आ जे सब करै छी ओ सब केना करथिन आ की ओरियान करथिन, तऽ से हम अहाँके छोट सनके वीडियो ओहिके लऽ कऽ बनाबऽ लए एलहुँ हँ। एहि व्रतके करऽसँ पहिले अहाँ सबके कहऽ चाहब जे हरितालिका तीजके 1 दिन पहिले हमसब केना करै छी से बतबै छी। ओना आब सबके बात हम नहि कहब, लेकिन 1 दिन पहिले नहा खाइ छी हमसब, अरबे अरबाइन खाइ छी। नहा खाइके मतलब सब दिन तऽ नहा कऽ खाइ छी, लेकिन अरबे अरबाइन लहसुन प्याज हमसब नहि खाइ छी। नियमसँ नहि खायके चाही। आ जे कोइ खाइ छथिन, जेना नेपालमे तीज करै छथिन लोक तऽ माछ मासु सब चीज खाइ छथिन, हम सेहो कहब, लेकिन हमसब आइ तक नहि खेलहुँ। हमसब ओहि दिन नहा खाइ छी, अरबे अरबाइन खाइ छी, लहसुन प्याज नहि खाइ छी, आओर नियम निष्ठासँ नहा सुना कऽ अहाँके अरबे अरबाइन खाना खा कऽ ओकरा बाद ओहि दिन अहाँसब मेहदी लगाउ। आओर प्रात भेने पूजा जे छै ताहिसँ पहिले ओरियान की करबै तऽ ओरियानमे हम चलै छी अहाँके बाँसके एकटा मौनी, मौनी कहै छी, पथिया कहै छी, जे कहियौ अपना सब, बाँसके बासन एकटा बाँस एकटा उसरगल जाइ छै। तऽ एकटा बाँसके मौनी, माटिके मटकूरीमे दही पौरल जाइ छै, गाय दूधके दही रहै छै। ई 2टा चीज भऽ गेल। ओकरा बाद श्रृंगारके 16 श्रृंगारमे जतेक श्रृंगार होइ छै अहाँ सब, जेना एना, कंघी, टिकली, सिन्दूर, पोते आओर लिपस्टिक, काजर, पैर रंगा, नेल पॉलिश, इएह सब चीज श्रृंगारमे होइ छै। आओर कपड़ा अनिवार्य, कपड़ा एकदम आब जे दियौ अहाँ सब, ब्लाउजके पीस दियौ या साड़ी चढ़ाउ या अपन जे कपड़ा कीन कऽ चढ़ाउ, ओ अहाँ सब पर अछि, जिनका जेना करैत हैब तेना। एतेक श्रृंगारके सामान आओर वस्त्र चढ़बऽके लेल कीनू। अहाँ अपनो लेल नया साड़ी से ब्लाउज पहिर कऽ तखने व्रत करब। एक समय बहुत पहिलेके बात कहै छी, जमानामे हमर दाइ सब जहिया साड़ीके एतेक विख्यात नहि रहै तऽ लोक धोबी घरसँ साड़ी धोआ कऽ अबै छलै, उधारी साड़ी शुद्ध रहै छलै, ओहि साड़ीसँ लोक पूजा करै छलै। हम इहो सुनने छी जे पुरुषके धोती पहिर कऽ जनानी पहिले पूजा कऽ लै छलखिन, किएक तऽ स्त्रीगण जे छथिन से महिनावारी होइ छलखिन हँ तऽ हुनकर कपड़ा शुद्ध भऽ जाइ छलनि लेकिन पुरुषके कपड़ा शुद्ध नहि कहाइ छलै। लेकिन आबके समय बदलि गेलैए, आब कपड़ा कीनके सस्ता महग सब रङ्गके छै, तऽ नये कपड़ा लोक पहिरकऽ करै छथिन। तैँ अपना लेल साड़ी, साड़ी साया, ब्लाउज, सिन्दूर, टिकली, चूड़ी, लहठी जते होइए श्रृंगारके कीनू, लेकिन गौरी माताके चढ़ाबऽ लेल सेहो करू। ओकरा बाद प्रात भेने पूजा करऽके दिनमे अहाँ घर दुआर खूब नीकसँ नीप बहारिकऽ जतऽ अहाँ पूजा करबै ओहिठाम एकटा सुन्दर सनके केराके थम्हके अहाँ मण्डप बनाउ। ओहि मण्डपपर खूब सुन्दर सनके कपड़ा टाँगिकऽ ओहिके भीतरमे अहाँ की करू, केराके पातपर बालू रूपी प्रतिमा बनाउ। बालू रूपी प्रतिमा शिव आओर पार्वतीके सङ्गवला बनाउ। एकटा भोला बाबाके शिवलिंग आ ओहिठाम गौरीजीके बनाउ, किएक तऽ हुनकर दुनूके पूजा होइ छै। ओ पूजा बना कऽ आओर ओकरा बाद पूजाके सामग्रीमे जौ, तिल, अक्षत, घी, दूध, गङ्गाजल, गायके दूध रहै छै सेहो पञ्चामृतके लेल, आ गायके दही अहाँ एक दिन पहिले नहा खायके दिन से अहाँ पौर लिअ। ओकरा बाद फल फूलमे जे ऋतु अनुसार फल भेटैए से फल चढ़ा दियौ। पकवानमे अगर अहाँ सब खजुरिया पलकिया चढ़बैत हैब, ठकुआ जे चढ़बैत हैब से अहाँ चढ़ाउ, अहाँ जेना करैत हेबै से चढ़ाउ। आओर ओहि बालू रूपी प्रतिमा बनाकऽ अहाँ पूजा करू, ओहीके पूजा करू ओहि दिन। आ ओ पूजा कऽ कऽ एकटा अखण्ड दीप बारियौ जे अहाँके ओ बरेतै तकरा बादसँ दिन राति बरिते रहतै 24 घण्टा। प्रात भेने ओ दीप जखन अहाँ विसर्जन कऽ देबै तकरा बादे ओ दीप मिझायके चाही। ओ दीप बारू, ओकरा बाद प्रात भेने उएह बालू रूपी प्रतिमा जे बनेने छै ओकर विसर्जन कऽ कऽ अहाँ से पूजा खतम करबै। राति भरि गीत नाद अहाँ गाबै छी, जागरण करै छी, जिनका सम्भव हुए राति भरि जागू, आ नहि तऽ हम अपन बात कहै छी, हम राति भरि नहि जागै छी, अकेला छी तऽ जागब केना। 12 बजे राति तक कंटिन्यू लेकिन जागै छी। 12 बजे रातिके बाद अगर अहाँ सुतिओ जाइ छी तऽ नहि कोनो बात, कहै छै 12 बजेके बाद दिन अथी भऽ जाइ छै, ताहिके लऽ कऽ। आ सम्भव जिनका 10 आदमी घरमे छै, पहिले हमसभ बाहर रहै छलहुँ दोसर ठनी तऽ हमसभ 4-5 आदमी रहै छलहुँ तऽ हमसभ रातिके जागरणो कयने छी, लेकिन आब नहि करऽ सकै छी, अकेलामे नींद आबि जाइ छै। तैयो 12 बजे तक कोशिश करब जे नहि सुती, ओकरा बाद अहाँसभ सुती। भरि दीप रातिमे सुतऽसँ पहिले तेल दऽ देबै, दीप जरैत रहत अहाँके, आओर अहाँके ओ दीप प्रात भेने विसर्जन कऽ कऽ अहाँके ओ जे पूजा जे चढ़ेने छै भोला बाबा से कऽ देबै, सीधा उसरगब। जँ अहाँ पण्डीजीके बजा कऽ पूजा कयने छी तऽ वएह विसर्जन करेता, जँ अहाँ खुद पूजा करै छी तऽ अहाँ ओहि पूजाके से अपनेसँ विसर्जन कऽ लेब। आओर विसर्जन केलाके बादमे सीधा उसरगब, दक्षिणाके साथ सीधा उसरगब। आओर जतेक चढ़ावा चढ़ेने रहै छी, दहीके मटकूरी, बाँसके बर्तन आओर सीधा श्रृंगारके सब सामान अहाँ की करब, श्रृंगारमे हम कहऽ चाहब श्रृंगारके एक सेट अहाँ जतेक चढ़ेने छी से सबटा अहाँ हुनका दऽ देबनि, ब्राह्मणके दऽ देबनि। लेकिन ओहिमे अहाँ एक सेट जेनाकि चूड़ी या लहठी भेलै ओ अहाँ, आ सिन्दूर टिकली ई अहाँ 2टा चढ़ायब, जे एकटा अहाँ खुद राखब। जँ अहाँके लगमे 5टा 6टा 7टा अइहब भेट जाइए तऽ अहाँ 5 6गोके खोँइछमे एकटाके उहे चूड़ी आओर अहाँ ओ खोँइछ दऽ कऽ हुनका टीका सिन्दूर सिन्दूर पटमाइश कऽ दियौ आओर हुनकासँ आशीर्वाद लऽ लिअ, सब अइहबके आशीर्वाद लऽ लिअ आओर अपन पतिके सेहो टीका कऽ कऽ पूजा कऽ दियौन हुनको। आओर हुनका हाथसँ अहाँ जे ओ गाय दूधके जे पंचामृत बनेने रहै छी ओ हुनका हाथसँ लऽ कऽ अहाँ स्वयं ग्रहण करू, ओकरा बाद अहाँके व्रत समाप्त हैत, समापन हैत। हम एहि व्रतके एना करै छी तैँ हम अहाँ सब लग बतेलहुँ। भऽ सकै अहाँ सब एहि तरीकासँ नहि करैत हैब, तऽ जँ अहाँ सबके कोनो किछु एहिमे खरापी लागल हैत तऽ माफ करब, आ जँ नीक लागल हुए तऽ कमेंट जरूर करब जे अहाँ सबके हमर ई विधि केहन लागल से कहब। आओर अपन आशीर्वाद सब दिन बनेने रहब। जँ अहाँ सब अखन तक ई चैनल पर नया आयल छी, अखन तक फॉलो नहि केलहुँ, फेसबुक देख रहल छी, तऽ प्लीज सब गोटा जरूर अहाँ सब हमर सपोर्ट करू आओर करू। हम जितियाके कथा लऽ कऽ सेहो अहाँ सब लग उपस्थित हैब। आओर ओकर बाद अहाँ सब यूट्यूब देख रहल छी तऽ यूट्यूब पर जरूर एकरा सब्सक्राइब करू। सब गोटाके फेरसँ गोर लागै छी, सब गोटाके हैप्पी तीज, हैप्पी चौरचन पाबनि, सब गोटाके नीकसँ हुए, माँ गौरीके रूप सबके भेटे, माँ गौरी सनके स्वरूप लऽ कऽ सबको ये धरती छोड़ी, इएह कहि कऽ ई पूजाके समापन करी। सब गोटाके जय मिथिला।